मिथिलाक विभूति सलहेस, जन जन में व्याप्त सलहेस जीवित छथि लोक आस्था में। मिथिलाक माटि पानि चौरी चाँचर गाम घर पशु पक्षी वन्य जीव सबतेर विद्यमान छथि राजा सलहेस। ई कोनो दंत कथाक पात्र नहि छथि आ ने पुराणक यशस्वी राजर्षि। ई तऽ जनसामान्यक हृदय पर राज्य करैत आबि रहल छथि, तेँ लोके हिनक अमरत्वक रक्षक बनि गेल अछि। आश्चर्यजनक आकर्षण छै सलहेसक व्यक्तित्वमे। प्रेम, प्रकृति, शौर्य, न्याय आ नेतृत्वक एतेक जबरदस्त पात्र खोजब असंभव बुझाइत छै। यह आकर्षण सृजन स्रोत बनल रहलै रचनाकर्मी आ सृजनकर्मी के। गे बहिना, गे राजा सलेश निर्भया हमरा दर्शन न दैया। हे गे देवी माता दुर्गा इंद्र कपिला से रथ जोत का चलो भैया श्री राज मरंग में। एक पन चलैया, दोसर पन चलैया, तेसर पन में पलखे पहाड़ में सखुआ वन में झूमैया। फूलन न देखै छै, देखै छै ना। हे केना देखियै हम राजा सलेश से हम दर्शन कराबे के लेल अलिए है चारों बहन बा के। ए हे कहियो बड़ा लबदा बसदा दाल बसदा दाल कहियो आया बाबा लोक भाषा में सलहेसक व्यक्तित्वक वर्णन कयल जाइत रहलै। गाथा महागाथाक रचना भेलै, लोक नाच आ नाट्यक सृजन भेलै। पीढ़ी दर पीढ़ी हस्तानांतरित होइत चलि गेलै ई कला। कलाकार सलहेस के अपन सृजनात्मक साँचा में ढालैत चलि गेल। एखन सलहेश के जे रूप हमरा अहाँक आगू में ठाढ़ अछि ओ सयो पीढ़ी कला मंथनक निचोड़ अछि। ने कोनो पुरातात्विक आधार ने कोनो विज्ञान सम्मत प्रमाणिक सबूत सलहेसक मादे उपलब्ध छै। वाद विवाद संवाद आ तार्किकता से दूर सलहेस सहज आ सरल मन में बास बनौने अछि। अर्थात सलहेस ककरो लेल राजा, ककरो लेल दादा आ ककरो लेल बाबाक रूप में पूजनीय अछि। एहि गहबरमे अयलासँ जिनका धियापुता नहि होइ छै, एहिठाम मनमे रोपि लै छै, ओकरा धियोपुतो होइ छै। अगर धियापुता भेलै तऽ पुनः घरसँ ओ छागर मनमे रोपने रहै छै तऽ छागर आबिके चढ़बै छै। अगर सोने चानी मनमे रखने रहै छै तऽ सोने चानी चढ़बै छै। सलहेसक व्यक्तित्व प्रेरणाक स्रोत मात्र नहि रहलै, आस्थाक केन्द्र मात्र नहि रहलै, मनोरंजनक माध्यम बनल रहलै सलहेस कथा, सलहेस गाथा। मिथिलाक नर नारी सलहेस नाच आकि गाथा गायन के बस में छल। कोनो समय छलै जे सलहेस नाच केनिहार मंडली गाम गाम में छलै। हजारों दर्शक होइ छलै ओहि नाच के। ओ कलाकार सलहेसे जकाँ नायक बनि जाइत छल लोकक। ओहि नाच में गाथा में वर्णित स्थल तीर्थस्थल जकाँ पवित्र भऽ गेलै। सलहेशके अहाँके कहलहुँ, अहाँके कमलदह भऽ गेलै, ई भऽ गेलै मैसोथा भऽ गेल, अहाँके पकड़ियागढ़ छै, ओहिजे तरेगनागढ़ छै, अहाँके हकमहा पहाड़ छै, उलङ्गिया पहाड़ छै, सड़र बाग छै, सलहेश डाँड़ा छै, विभिन्न छै एहि ढङ्गके। आ ओ पात्र जे सलहेशक सहयोगी छै ओ देवता जकाँ पूजनीय भऽ गेलै। ई भऽ गेल अहाँके राजा सलहेश, ई भऽ गेल भागिन किरकन्ना, ओ भऽ गेल मोतीराम, जहाँ से मोतीराम, ई बुधेश्वर। पूर्वी नेपाल आ बिहार अर्थात मिथिला सलहेशक कर्मस्थल रहलै। मिथिलामे अन्याय, अत्याचार आ अराजकता बढ़ल समयमे सलहेशक प्रादुर्भाव होइ छै। छोट छोट ग्रामपति बीचक अंतर्द्वंद, लोक बाह्य आक्रमणसँ असुरक्षा आ हीनता बोधमे जीव रहल रहैछ। पशु, कृषि आ वन्य उत्पादन पर निर्भर मिथिलामे एहि तीनू चीजक समृद्धि छलै। तें चारू दिशक आक्रांता मिथिला के डिठियौने छल। राजनीतिक अस्थिरताक ओहि कालखंड में सबल नेतृत्वक आवश्यकता छलै, जकर पूर्ति केने छल सलहेश। दक्षिण में गंगा, पश्चिम में गंडकी आ पूर्व में कोसी सन जीवनदायिनी महानदी मिथिलाक माटि के उर्वर मात्र नहि बनबै छलै, एकटा सुरक्षा चक्र के सेहो निर्माण करै छलै। अर्थात जलमार्ग सँ मात्र आक्रमणकारी मिथिलाक माटि पर आबि सकैत छल। तें नदी के सामरिक रूप सँ सुरक्षित कयलाक बाद सलहेसलक प्रमुख चुनौती छलै उत्तर दिशा सँ होबयवला आक्रमण, अर्थात चीनी तिब्बती आक्रमण। यही आक्रमण में भूटान आ असमक संलग्नता आ मिथिलाक खूंखार दस्यु चूहड़मल के षड्यंत्र आ अभावग्रस्त किराँत के युद्धक बादक लूटपाट में सक्रियता सलहेसक लेल सबसँ पैघ चुनौती रहे। आंतरिक आ बाह्य आक्रमण सँ परेशान मिथिला के मुक्त करेबाक छलै आ ताहि के हेतु राजनीतिक, कूटनीतिक आ सैन्य तीनू स्तर पर श्रेष्ठता के सिद्ध करबाक छलै। ताहि वास्ते एकटा विलक्षण क्षमता सँ युक्त सहयोगीक समूह निर्माण कयने छलाह सलहेश। एखनुक चूड़े शिवालिक अर्थात चीन तिब्बत के मिथिला प्रवेश द्वार पर नियंत्रण छलै सलहेशक बहिन बनसप्ती आ भागिन करिकन्हा के। करिकन्हा हाथी युद्ध कला में अत्यंत निपुण छल। तात्कालीन समाजक सबसँ लोकप्रिय खेल पहलवानी आ ओहि पहलवान सबके सुसंगठित करबाक कार्य करै छल सलहेशक छोट भाय मोतीराम। राज्य संचालन के लेल बौद्धिक कार्य करै छल सलहेशक पितियौत बुधेश्वर। अत्यंत कुशाग्र बुद्धि के मंत्री सुगा हीरामन जे गुप्तचर परिचालन में अत्यंत दक्ष छल ओ बुधेश्वर के राज्य संचालनक प्रमुख सहयोगी छलै। ओ सूचना यंत्र के संचालन करै छलै। ओकरा संकेत के बिना सलहेश कोनो युद्धक घोषणा नहि करैत छलाह। एकटा विशिष्ट सैन्य दल के संचालन करै छल सलहेशक मित्र अन्हेर बाट। ओ अहिर अर्थात यादव कुल के छल। ओहि समय में ओ जंगली सेना बनौने छल, जकरा एखनुक गुरिल्ला सेना कहै छै। ओहने विशिष्टता से युक्त छलै अन्हेर बाटक सेना। ओ यादव सबके पशुधन के रक्षक छलै, तें अत्यंत जनघनत्व वाला लड़ाकू यादव जात अन्हेर बाँट के अपन नेता मानैत छल। अन्हेर बाटक सहयोग सलहेसक हेतु बहुत महत्व रखै छलै, जनमत आ शक्ति दुनू स्तर पर। ओ ककरोसँ कम नहि, दुनू एक रङ्गके बलवान। जे अन्हेर माटके जे लड़ाइमे तोँ जेबह ताहि लड़ाइमे हम नहि जेबह, जे लड़ाइमे हम जाइ छी ताहि लड़ाइमे तोँ नहि जा। किला तऽ एकेटा लड़ाइमे दूटा वीरके शौर्यताके प्रखर नहि हेतै कि अगर जे अन्हेर बाण जे ओ जे ढलि जेतै, अन्हेर बाणके जे अहाँके दमन भऽ जेतै, खतम भऽ जेतै अन्हेर बाण, तकर बादे ओ सलहेस पहुँचतै। से अहाँके अन्हेर माटके प्रण रहै। तऽ जे लड़ाइमे अहाँके खण्डा उठै पहिले तऽ अहाँके सलहेसके तरफसँ खण्डा अन्हेरे माट उठबै। सलहेसक दूरदर्शिताक प्रमाणिक आधार छलै किराँत सभ संगे द्वैत्य सम्बन्ध। हिमालयसँ लऽ कऽ महाभारत पर्वतमाला पर बसोबास रहल किराँत सभकेँ अपना दलमे शामिल कऽ कऽ सलहेस तिब्बतकेँ रणनीतिक रूपसँ पराजित कऽ देने छल। सलहेसक सैनिकमे किराँती सेना छलै, जकर सैन्यपति छलै केवला किराँत। किराँत के सैनिक में शामिल केला के बाद सलहेस के सैन्य शक्ति मात्र मजबूत नहि होइ छै, बल्कि बाह्य आक्रमणकारी से बचबाक लेल आंतरिक एकजुटताक अभेद्य मंत्र के सनेस के रूप में सलहेस देबऽ में सफल होइत अछि। निराश, हताश, भय आ असुरक्षा में जीव रहल समाज के एकता के सूत्र में बान्हि आत्मबल के मजबूत बना प्रतिरोधक क्षमता के बढ़बैत और सामूहिक शत्रु के सामूहिक प्रतिवादक सलहेसक सूत्र मैथिला किराँत के एकेटा सुरक्षा घेरा में लाबि कऽ ठाढ़ कऽ दैत छै। ठीक एहिठाम अपन अत्यंत शक्तिशाली शत्रु शुंग आ चूहड़ बल के हराबा में सफल होइत अछि सलहेस। तरेगनागढ़ आ पकड़ियागढ़ के लड़ाई में शुंग आ चूहड़मल के पराजय गंगा मोकामा से लऽ कऽ कोशी नदीक जलमार्ग के अर्थात व्यापारिक पारवहन के सुरक्षित बना दैत छै। मुदा सलहेसक सफलतामे सबसँ पैघ योगदान ककरो छै तऽ ओ छै मालिन, मोरंगके मालिन, हरेक कलाके निपुण। संगीत, नृत्य, योग, तंत्र, राजनीति, कूटनीति, रसायन, आयुर्वेद अर्थात एकटा समग्र महिला, साधना आ शक्तिक मालकिन, रेशमा, कुष्मा आ दौना। तीनू बहिनक मनमे एकटा छवि छलै, एकटा कल्पना छलै, एकटा सुन्दर बुद्धिमान व बलवान पुरुषके। ओ पुरुष छलै सलहेस। चमत्कारिक गुण आ शौर्यक वशीकरणमे तऽ सम्पूर्ण जनमानस छला है, मुदा मोरंग के मालिन सेहो ओहि प्रभावसँ अपनाके मुक्त नहि राखि सकल। मालिन युद्धक मैदान में, राजनीतिक निर्णय में, कूटनीति में, संकट में अपन संपूर्ण योग्यताक प्रदर्शन करैत देखल जाइ छै सलहेसक पक्ष में। मालिनक स्नेह, भक्ति, समर्पण सलहेस के लेल छै। तें हजारों वर्ष बीत गेला के बादो फुलवारी में हारम के वृक्ष पर फूल फुलाइत छै मालाक रूप में सलहेसक लेल। मात्र सलहेस उत्सव सँ एक दिन पहिने फुलायब शुरू होइ छै, दोसर दिन पूर्ण होइ छै आ तेसर दिन झड़ि जाइ छै। लोक मान्यता अनुसार तीनू बहिनी मालिन सलहेसके ई माला समर्पित करैत अछि। नव वर्ष अर्थात विक्रम संवत संगे सलहेस उत्सव गाम गाम में शुरू भऽ जाइत छै। मुदा नेपालक सिरहा जिलाक रंग किछु आओर रहै छै। मैसौथा अर्थात सलहेस जन्म स्थल कर्मस्थल आ सलहेसक राजधानी जे खास रूपे सजाओल गेल रहैछ, किएक तऽ लोक आकर्षण के केंद्र में रहैया गढ़ मैसौथा। गाथा में ई बात एलैया जे सलहेस मैसौथा से हाथी पर भोरे भोर निकलै छलाह, जाइ छलाह मानिकदह। मानिकदह में स्नान कऽ कऽ अबैत छलाह सिलहट अखाड़ा, जतऽ पहलवानी खेलैत छलाह। तखन जाइ छलाह फुलबारि, जाहिठाम फूल लोढ़ैत छलाह आ फेर मैसौथा आबि कऽ अपन इष्ट कमला सहित सातो बहिन दुर्गा के पूजा आराधना करैत छलाह। एहि उत्सव के दिन में लोक ओहिना ओहिना जाइत अछि, स्नान पूजा पाठ करैत अछि। ककरो मनता छै, ककरो मनता पूरा भऽ गेल छै, केओ संतान के आस में आयल अछि, केओ रोग भूख आ ऋण सँ मुक्तिक आस में। ई लाखों लोक लाखों इच्छा लऽ कऽ आयल अछि सलहेसक दुहारि पर। आस्था तऽ बहुत छै, माने जिंदगीमे सफलता मिललै हमरा के लिए सलहेस महाराजके कृपासँ। मुजफ्फरपुर जिला में अहियापुर थाना, अहियापुर ग्राम पड़ता है। ये आए थे, मन्नत माने थे। हम 10 साल पहले आए थे, तो राजा जी से कहे थे कि जब मेरा बेटा होगा ना तो हम मानव बहते हुए आपको बलि देने आएंगे। यही मन को पूरा करने के लिए हमारे। बेटा हुआ आपका? हाँ, हो गया है। 10 साल का एक और गया है मेला घूमने से छोटा। हाँ, इसका नाम राहुल है। अच्छा। एगो के नाम विकास। 10 महीना के देखलिए अपने के मालिक के भाव भेलै, गोसाई एलै और देखलिए झेल में तो भजन भेलै हुनका नाम से, सब चीज भेलै और हुनका गहबर में सब मूर्ति के सब दर्शन करलिए, देखलिए। मेला लगलै बड़ा भारी, सब चीज कल्याण होइ छै। कोइ रोगी छै, बीमारी छै, ओकरा पान पूजा करवाबै छै, डाली मिलै छै, ओकरा कल्याण भए जाइ छै। तबियत खराब भए गेलै इएह विषयमे अहाँके मने हिनकर मने हमर गहबरमे मने मान्यता छलै। हमर सिस्टर जे छै लाहनमे रहै छथिन, तऽ ई मान्यता कऽ देने छथिन, इएह विषयमे हिनका चढ़ाव देलियै। ने आशंका छै ने निराशा, एकटा चमक छै, एकटा आस छै, विश्वास छै जे हमर मनोनुकूल इच्छा जरूर पूरा हैत। सलहेस मैसौथा गद्दी पर समय नहि बितौलनि कहियो। ओ घुमैत रहला गाम गाम, लोक सभक बीच मे। विकेंद्रीकृत शासन प्रणालीक रूप सलहेसक राज्यकाल मे देखल जाइछ। अपन संपूर्ण सहयोगी सबके राज्य शक्ति विकेंद्रीकृत केलाक बादो न्याय प्रणाली सलहेस अपने लग रखने छलाह। सलहेसक मंदिर के गहवर कहल जाइ छै। ओ गहवर सलहेसक न्यायालय छलै आ न्यायाधीश स्वयं सलहेस। ओ स्थल न्यायक पूजा स्थल बनि गेलै आ एखनो ओहि गहवर में सलहेसक मूर्ति स्थापित कऽ न्यायक प्रतिमूर्ति के रूप में पूजा आराधना करैत अछि लोक। सलहेस प्राकृतिक दोहन के सीमांकन करऽ चाहै छलाह। ओ प्रकृति में मानव हस्तक्षेप के व्यवस्थित करऽ चाहै छलाह। तें जल, जमीन आ जंगलक संरक्षक के रूप में अपना के ठाढ़ केलनि। वन्य उत्पादन उपभोगक एकटा समुचित प्रणाली विकास केलनि। वन्य जीव संगे सलहेसक संबंध एहि बात के पुष्टि करैछ। अति हिंसक जीव सेहो सलहेसलक आज्ञाकारी भऽ जाइत छल। वन्य जीव संकट में पड़िते सलहेस के स्मरण करै छल। सलहेस गाथा में सर्वाधिक चर्चा में अछि कमला। कमला नदी मिथिलाक मध्य भाग से बहैत अछि कमला। सलहेसक राजधानी मैसौथागढ़ कमला किनार में छलै। सर्वाधिक आबादी को क्षेत्र कृषि आ पशुधन पर आधारित छल। मिथिलाक जीविका निर्भर छलै कमला पर, तें कमलाक बाह्य विध्वंसक आतंक व्याप्त छलै मध्य मिथिला में। सलहेस चिन्तित रहैत छलाह ओहि क्षेत्रक रक्षाके लेल, तेँ ओ पूजैत छथि कमलाके, अपन इष्ट बनबैत छथि, अर्थात कमलाके तटीय मर्यादामे रखबाक हेतु समुचित उपाय करैत छथि। सम्पूर्ण दायित्वके अपना कान पर उठौने सलहेस जखन तनावमे अबैत छलाह तखन रमि जाय चाहैत छलाह प्रकृतिक कोरमे। हँ, कमलदह, जतऽ प्रेयसी मालिन संगे जलविहार करैत छलाह, जल क्रीड़ा करैत छलाह। मुदा ओहि सुरमा के चैन कहाँ? ओ पक्षी मन जल क्रीड़ा करैत आकाश में चकभाउर दैत मिथिलाक समृद्धि आ सुरक्षाक लेल मालिन संगे मंत्रणा करैत रहै छलाह। एहि महानतम पात्रक समग्र व्यक्तित्व बहुत विस्तारित छै, विविध आयामिक आ विराट। मिथिलाक सांस्कृतिक जीवन सलहेस बिन अपूर्ण छै। गे सोयरी गे घर मालिन आचार बनावैया, सोयरी के घर मालिन आचार बनावैया। अभिजातीकरण सँ ग्रस्त मिथिला सलहेसक महानता के सहजता सँ स्वीकार नहि कऽ सकल। मध्ययुगीन जातीय संकीर्णता सलहेसक सांस्कृतिक सत्ता के चुनौती दैत रहलै। दुसाध जातिक घेरा संगे राखि देल गेलै सलहेसके। दुसाध तात्कालीन समाजक अछोप सन अपमानजनक शब्द प्रहार आ व्यवहारके झेल रहल छल। सामाजिक मान्यताक लेल संघर्ष करबाक आँट नहि कऽ पाबि रहल छल। अछोप होयबाक मनोवैज्ञानिक हीनता बोध अपन पुरखाक गौरव बोधके आत्मसात करऽमे रोकि रहल छलै। राज्यमय सौदामे राजा सलहेशके हम नमन करै छियनि आओर हम हिनकर अनुयायी छी आओर हमर पूरा परिवार पूरे हमर इष्ट देवता छथिन आओर सारा लोक छथिन। हिनकामे जाति धर्म नहि छनि, ताहिसँ ऊपर लोक ई जे राजा छलखिन आओर हिनकर पूजा होइ छनि, ई महापुरुष छथि। परिवर्तित सामाजिक प्रारूप थोड़े बदलल बदलल सन बुझै छै। अनमने से सही सलहेश के स्वीकार केलकै अछि संपूर्ण मिथिला।